आइ तऽ तू गेलै। बाप रे, एते कपड़ा सब गंदा होइ छै, खींचते खींचते मन अरिया। भरि दिन अहाँ खाली काजे करते रहै छै, कहियो तऽ आराम करू। आँय? की करिए, घरमे अकेले छी करे धरे वाली। आब हम नहि करबै तऽ के करतै? माँ बाबू सब बूढ़ भेलखिन तऽ आब हम उहे करथिन सब दिन। बेटी पुतोह आबै छै कथी लए घरमे? हमरा शौख लागल रहै है जे कखनो हम खाना पीना खाय लए बैठू तऽ अहाँ हमरा नजरके सामने रहू, हम अहाँके देखैत रहू, अहाँ हमरा देखैत रहू, दुनू आदमीके प्रेम हमेशा बनल रहतै। देखियौ, हमरा अहाँके बीचमे तऽ प्रेम छैहे आ रहबे करतै, लेकिन देखै नहि छियै, माँ आबै छथिन तऽ गुस्से लागै छथिन, काम काज देखै छथिन एने ओने। की कतऽ जाइ छै? जाइ छै काज पर। शर्ट उर्ट पहिरे ने कुर्ता। एह, शर्ट कथी पहिरबै? राजमिस्त्री के काज करै छै, ओहिमे शर्ट पहिर फेर गंदे भऽ जेतै तऽ। देखी तऽ अहिना रौदामे बौएबही। आ तऽ कथी, गमछा है ने। भात खा ले। हँ, नाश्ता कऽ लेली। ठीक छै, जो। ठीक है, ठीक है, चलि जाउ। हमर बेटा छी ताल मिश्री आ तू ओकरा लग लगै छही गुड़ के ढेला। वो गुड़ के ढेला कोन जे माल जाल जे बियाइ छै ओकरा सानी में दै छै खाय ला ताकि देह बन्हायल रहे, तेहन लगै छै तू। आइये एतबा टा के फोटो पठा देलकौ बाप महतारी तोहर, ओहिमे तऽ बड़ चिक्कन लगही। आँय, तऽ हम कहली लड़की नीक छै, पाइयो कौड़ी तऽ सबके दै छै लोक, बेटावालाके तऽ तोरो माय बाप देलकै, ओ कोनो बड़का बात नहि छै। लेकिन लड़की जहाँ तक बात रहै, हमरा भरोसा रहै कि पाइ कौड़ी दै छै तऽ तो निमने होबही की। लेकिन हमरा नहि बुझल रहै कि कोयलाके खान हमरा ई सुन्दरका बेटाके भेटत। बाप रे बा रे, अड़ोसिन पड़ोसिनके देखै छियै ओकरा पुतोहके, ई छुरी जकाँ नाक रहै छै, बड़का बड़का आँख, ओ पातर छरहर गोर भुभुक्कल, चलै छी अङ्गना घरमे तऽ लगै छी जेना लक्ष्मी जी टहलै छथिन। आ हमर दो चीज जे अङ्गना घरमे चलै छै तऽ बुझाइ छै जेना महीँसके बच्चा उपारी टहलैत होई। करिया की तेहन ई दोछिया लगै छै। बाप रे बा, कते अरमान रहे गोरका बेटा के हम करती गोरकी पुतोह, आई कतऽ से रे कतऽ से हमरा करिया की पाठी हमरा नसीब में हमरा बेटा के माथा आ गेलो। बाबू गे दोछिया, झोरा बोरा लऽ ले, अखनो चलि जो, अखनो चलि जो, हम बेटा के दोसर बियाह करब गे। तै कही एतबा टा के फोटो खिया पठेलक देखल, ओहिमे तऽ बड़ा सुन्दर गोर भुभुक्का लगै, आ एतऽ देखै छी ई भोम संस्कारी के। रे बाप रे बा गे, करिया की पाठी गे, हमरे बेटा सुझल रहौ तोरा भाई बाप के। आ ओकरा काया गरर गरर के खसतौ नेंगरा तोरा बाप के, तोरा भाई बाप के देखिए लूल लागर भऽ जतौ सारा धुआ। आ सब सब तोर मतारी भौजाई झूठ बजल कहू, एगो लूर ढंग नहि सिखले। रोटी बनबै छै तऽ बुझाइ छौ जेनाकि परोठा के लोहिया सनै छै तो। आ भात बनबै छै तऽ बुझाइ छौ मरगिले तू बनबै छै गे धोचिया, ना कोनो लूर के छै। आ रूप तऽ तोहर देखै छी तऽ हमरा मन होइया कि तोरा झाड़ुए से अगरबत्ती देखै छी धोचिया के। गे चलि जो ना, चलि जो ना, कहबै ककरो लऽ के भागि गेलैया। आँ बाप रे बा गे, देखियौ ने हाथ पर जे घुटी सब करिया छी, देखियौ ने घुटी सब जे कारी कोन रे। बाप रे बाप गे, मोत होइया खराब, एकरा मोन होइया करिया की के की करू नहि करू। आँ गे, जुआन बेटा भऽ गेलै, बेटा बियाह कऽ लेलियै, देखै छै अखनो बुझै छियै हीरोइने जकाँ। आ तोरा, हाँ तोरा देख ने करिया की की, ए की? बुढ़वा मनसा। हाँ। बाप रे बाप, कोनो कनियो देखाबै छी तऽ कहै छी बोखार लागल छी, बाद में देख लेब। की करू लाज के बात, तोरा नाक में टप्पर बन्हायल रहौ। अगे हमरा भाई पाछू हमरा बेटा के तू गला में चाकू लगा देले सारा धुआ। है, तऽ फोटो जे आई देखै करिया की पाठी के उठा के लऽ ले, करिया की महींस के उठा के लऽ ले तो गए। हाँ? हम तऽ कहै छलियौ जे एक बेर कनिया देख ले। ए तऽ तू फोटो देखली, बड़ चिकन कनिया छै। हम तऽ कहलियै पाइ नीक दै छै तऽ लड़कियो नीके होतै। हमरा की मालूम रहे जे मीठा के चेकी हमरा बेटा के माथा पर बैठा जायत। अगे ओहो हाँ? ओ गुड़ के निमन चेकी नहि, ओ गाइद के नहि बनै छै करियकबा, से लागि देलको। हम किछु नहि जानै छी बुढ़बा, तू एकरा घर से बाहर कर, हम बेटा बहिन के फोन कर छी, बेटा के हम दोसर बियाह बाप रे बा, समाज में सब बाप। कहैया पुतहु नीक भेल ना बाबा। बाप रे बा, उ गाँव वाली चुगली हमरा की कहिया, पुतोह के नहीं गेली देखा, हमरा मन खराब भ गेल है। हम नहीं। कहली ना ना अखन नहीं देखा, वहाँ के मन खराब रहे पहिने हमरा पुतोह के कोनो कोनो चीज कह देलकै, एकरा कहाँ कोनो कहियो दै छै, कहाँ कोनो कहियो दै छै, चल जाता टुनकी में माना के टोला में चल जाता गए, हमरा बेटा के फिर छोड़ दीते तू। बाप रे हाँ? बाप। कहता- की का फेरा हैं? तोहर बेटा निकले। हमर बेटा के हर गोर धक धक साँढ़ जकाँ लगैया। हैं? आ ई करी के भी गाय कतऽ से आबि गेलै ओकरा लग? हैं? अरे छला तऽ हमरे बेटा सन गोर किया ने भेला ए जे कनि मान मर्यादा सबसँ भेटता हम दुनू तऽ जाइ छियै अखन चुपचाप छोरा के आबऽ से पहिने रास्ता नापि दिहे हँ हम कतौ नहि जायब आ नहि तऽ हम सब रास्ता नापि देबौ नहि जेबही हँ लास्ट बेर कहै छियौ हम सब जा रहल छियै बस चुपचाप रास्ता नापि लिहे ना तऽ खैर नहि रहतौ सब बुझ रखिए दंगत तक तेहन के किटाइया करिया की पार्टी तोरा पर दाँत कि मन हो जे छौ। साला के मुंह तक तोरा दंगत काट के घायल नीक जकाँ मुँह में ठुस दै ने मुँह में ठुस ना एकरा तोरा देखा जे हमरा देह में धुआं धाय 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 उठऽ लगैया धाय धाय उठऽ लगैया नहि बाजू एते अहाँके बलक अहाँ सबके बचाबऽ गेल छी हैं जे हमरा अंगना में ट्रैक्टर देखाबै छी अपना घर में नहीं होइया तऽ चल बुढ़बा निकल जाइए कह दै छियौ हम पहिले देख सुनि कऽ तकर बाद बियाह केलखिन आ तब हरदम हमरा एते मारि मारैत रहै छै ठुनकाबैत रहै छै आबै छै बेटा तऽ सब बात हम कहै छियै आब गेला भऽ गेल कते लोक समाज दै छै नहि जाइ छियै कड़किया पुतोह के नहि भरि गाम हल्ला भेल है ए गे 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 कथी वाला हे कथी वाला तोर चल कर करिकिया पुतो हम केने छियै हाँ। हैं? तऽ करे जे तोरा किया फटे छौ हमरा किया फाट करे नहि नहि, करे तोरा किया फटे छौ हमरा किया फाट अन्ना तऽ छी खपड़ी के पेड़ उठा के कोयला के खान उठा के देखै छी बे सुंदरी आ नहि भरि गाम हल्ला है तऽ कोयला के खान उठा के घर में करे पाइए सब चीज छियै नहि अगे। ये देखै छियै खाली अगे पाइ लेलियै हम हैं? अंडा के उठै आ पुतोह केलियै हम नहि, कर बुढ़वा, हैं? अहाँके आ करे जे तोरा फटे छौ किया फाटत हैं? करे करे तऽ अहाँके दोसर के घर में ताक झाक करे में बड ताक मन लागै झाक, छौ हमरा हैं? किया लागत? बाप रे बाप करिक भी पुतोह केने छै हैं? हिनका की गल होइ छै? उठा के आयल छियै बे सुंदरी आनै छी हे, विश्व सुंदरी नहि छै विश्व हैं? सुंदरी विश्व नहि छै। सुंदरी नहि लगै छौ बाप रे बाप उड़ल जाइ छै उड़ल जाइ एहने छै पुतोह लोक के हमरा करेज सबके देखै फटै छियै? छै देखियौ ने हमरा घर में ऐश्वर्या राय उठि कऽ ए, आयल छै जहन ऐश्वर्या हमरा घर राय रहतै, छौ। तऽ इज्जत कऽ कते देतै, कुटै छौ बुझलियै से ने? नहि देखै छी, हमरा कते किया कुटै छौ? कुटत अहाँ हैं? थुरैया करेला एना कऽ पर पटकि चढ़ दै छौ। चढ़ कऽ नहि देखै छियै? लाइट लऽ लऽ कऽ ए, मारै छौ। अपना चुरैया हम बात देखै चुरैया। छियै हैं? सब हरदम छौ सुति कऽ हमर उठै हमरा छै। संग बेटा सुनू ने सुति कऽ उठै छै तऽ पैर में गोर लागै छै बुझलियै ए, पानी भर दै छै नहाय लए, बाप खाय लए रे दै छै बाप। देखै नहि ए। छियै आबे सुन्दरियो अनने डायरेक्ट छियै। ऊपर से आयल छौ भगवती उतरि कऽ भगवती भगवती हैं? अहाँ कोयला के खान हाँ, नहि, अगर तऽ नहि, कोयला के खान हम अनने छियै नहि। तोरो छौ चाटऽ के हैं? दोनो हम चाटि चाट लिअ। भात भात करत। हे उठाओ रे। बेसी नहि बाज कहि ए, देलियौ बात। अखना हाँ। डंटा हम देखा देखे हम कथी बुझाउ हैं? तू हमरा हमरा पुतहु जबरदस्ती। कारी छै। ओ नहि कारी की छौ तऽ कारी छै दस करना गई। दोसर के कारी नहि उठाओ रे मार के हम आबे। सोना कहाँ के रहे कथी बुझाउ सोना हुआ नहि बुझाउ रे बूढ़ भऽ गेलौ अखन तक जवानी नहि गेलौ तोरा नहि बेटा के। नाक लागल छौ आगि पड़ल छै हिनका। आगि पड़ल छै बाप रे बाप। सौंसे गाम में चुगली करै छै। चुगली। तोरे जकाँ नहि देखै छी पेट नहि भर हो जाबे लोक के नहि लड़बे तब। सब कहै छौ चुगली काकी से नहि चुगली बुझै छौ। काकी तोरे कहने मुँह मारिए लए जाइ छै सबके। नहि, सबके घर में मुँह मारिया हमरा आंगना में जाय ना तऽ ततारि लेबो ततारि देबो सतबार मार से झाटि देबो सतबार बजर मार से- खसोना मरकी बा कहाँ कुष्टिया बुढ़वा कहाँ कहाँ गेलियै ये हाँ चलि एलियै ये खाना बनि गेल है तऽ लाउ ने निकालू ने बोलै छी एना उदास किया छियै की भेल है मनुआयल किया छियै मम्मी आर कहलक, तबियत उबियत खराब है जब अहाँ सबके हम नहि छी पसन्द तऽ हमरा बाबूके फोन करू आओर हमरा लेहरा भेजा दिअ आब हम नहि रहब अहाँके घरमे ई अहाँ की बजै छी के कहलक हन अहाँ हमरा नहि पसन्द छी आँय अगर नहि पसन्द रहिती तऽ अहाँके हम रखती कारीगर तऽ संसार छै जब भगवाने कारीगर छै तऽ मनुष्यमे नहि रहतै कारीगर कारी छी तऽ हम की भऽ गेली आँय हमर माय बाप दैलेमे कमी केलक कि दहेजमे कमी केलक कि मानदानमे ककरो कमी करैए कथीमे कमी करैए आँय आ तब अहाँ घरसँ चलि जाइ छी अहाँके माय बाप हरदम हमरा मारैत रहैए गारि दैत रहैए करकी खबरदार! करैत रहैए हमरा माय बापके बारेमे एक शब्द भी नहि बाजि सकै छी हमरा माय बाप कथी करैए हमरा माय बाप रहिते से भगवान सबके माय बाप दिए हमरा बुझाय अहाँके घरमे सुख जे भेटैए ने तऽ सुख बर्दाश्त नहि होइए ताहि दुआरे अहाँके दुख काटैके मन करैए हमरा बर्दाश्त नहि होइ छै कोइ एहन लड़की नहि छै कि जकरा सुख खराब लगै छै अहाँ केना हमरा माय बाप पर इल्जाम लगा देलियै आइ तक कहियो हमरा सामनेमे एक लफ्ज गाली नहि देलक हन मुँह उठा के नहि बोललक हन हमर माय बाप अहाँ पर हाथ उठाता मारत सही कहै छियै अहाँ। खराब छियै घरमे अहाँके माय बाप नहि खराब यऽ हम खराब छी हम नहि कहै छी अहाँ खराब छी अहूँ ठीक छी लेकिन गलत इल्जाम नहि लगैयौ केकरो पर। कथी लए हम लगायब गलत इल्जाम? हमरा बापके फोन करू अहाँ आ कहियो अयतै हमरा लऽ जेतै। हम घरमे रहबे नहि करब, न हम रहब आ नहि अहाँके कोनो बात कहै छी तऽ अहाँ समझै लए नहि तैयार जे अहाँके माय कहै छै हमर माय बाप नीक यऽ, अहाँ खराब छी। अहाँके गेलाके बाद अहाँके पीठक पाछूमे अहाँके माय बाप हमरा तुरैया जे गुड़के चेला छियै तऽ करिक भी भैंस छियै तऽ करिक भी पाठी छियै आँय आ ठुनकाबैत रहैया। अरे आइ तक कहियो हमरा आँखि से नहि देखलियै, नहि कहियो कान से सुनलियै, तऽ केना हम पर अथी करियै? कोइ बात नहि, समय अयतै तऽ सब चीज अहाँ देखबै आ सब चीज अपने अहाँके पता लागि जायत। हमरा कहलै घरसँ निकलऽ दिअ ने तकर बाद अहाँके पता लागत जे अहाँके अहाँ माय बाप कतौ नहि जेबै, के बुझलियै? अहाँके हम रखने छी कि हमर माय बाप रखने? हमरा से अहाँके कोनो दिक्कत है, कष्ट है? तऽ अहाँ माय बापके समझाबै किया नहि छी? हम कथी समझैयै माय बापके? आँय, आइ तक कहियो हम माय बापके ओहन अथी नहि देखलियै तऽ केना हम समझेबै? कथी नहि समझैयै? देखलियै अहाँ माय, अहाँके माय ने सी नंबर के डाइन छी, डाइन। खबरदार, ई एक लफ्ज हमरा माय के बारे में बजला तऽ मुंह फुला देब हम सीधे तोरा। हमर माय नहीं तऽ भगवान ककरो माय नहीं, की बुझली? पूरा टोला मोहल्ला में हमर माय बाबू के नाम चले आ से तू हमरा माय पर इल्जाम लगबै छी, गलत इल्जाम लगबै छी, गलत इल्जाम लगबै छी तू हमरा माय पर, गलत इल्जाम लगबै छी, गलत इल्जाम लगबै छी। मार ई बात बाजे से पहले तोहर जबान नहीं धरल गेल। मार लिअ हमरा, हम एक बार नहि हजार बेर कहब, अहाँके माय बाप सनक भगवान केकरो माय बाप नहि दियौ। अहाँके माय बाप माय बाप नहि छै, शंख छी, राक्षस छी, डाइन छी। माय के हमर नाम ले ले, सबके नाम ले, सब हमर माय के नाम ले तऽ खून पी जेबो, खून पी जेबो, चाट के मार देबो हम सीधे। एक तऽ कहले कारी कालू छा छा, तैयो हमरा से बियाह भऽ गेल, तोहर हाथ पर हम लिए तऽ कहले जिंदगी भर तोर निमाहि देबो, लेकिन हमरा नहीं पता छल कि कारी के साथ साथ तोर दिलो काला हो, तोर मैल हो दिल में। कारी चले तो जब देखली हमर बाप पर तो खिला उठेलिए तखनी छोड़ के चले दिए रहे। एहन घर में आवे से बढ़िया चले जे कतौ भटक के मर जेती रहे, चाहे कुमारे जिंदगी भर रह जेती रहे। खो अब खाना तू ही ठूस, हमने खाना पीना के रह तू ही घर में, खो भाई। हमरा बात पर तऽ विश्वासे नहि करै छै। एहनो अन्याय होइ छै, जेहन रहतै तेहन लोक कहतै ने, तहू लए झगड़ा कर। की भेल चाची, किया भर मनाइ लए जाइ छियै? कथी हेतै, ई मंगला के बाबू नहि छै? हाँ। बुझलियै, ओकर जे पुतोहु आयल छै से भरि गाम में हल्ला छै कि नहि जे कारी खटखट देखै में छै? हाँ, हल्ला सब कहै छै जे कोयला के खान उठा कऽ अनने छै। तऽ की भऽ गेलै आब अयलै तऽ? एलै से भेलै नहि कुछो, वएह जे हम बजैत जाइ छलियै ने ताहि खातिर हमरा संगे उठा पटक केलकै हन बुढ़वा, झगड़ा केलकै हन। की कहै छी? तऽ किया गेलियै अहाँ बोलै ला बिन मतलब के? हम सब जाइ छियै सबसे बोलै पहिले ला। तऽ अहाँ गेलियै लड़ै लए। हाँ। अरे लड़ै लए कुद नहि कुद के गेलै अहाँ के हन कुद बुढ़वा। कुद के कुद कुद के। अरे देखो बुआ, मारै छलै तऽ एहनो कतौ भेलै हन जे गाँव घरमे लोक देखै छै से लोक कहै नहि छै। हमर बेटा कनि छोट छै तऽ नहि लोक कहै छै जे ई छोट है, तैले हम लड़ै लए जाउ लोकसँ? से कहू ने। हमर घरवला तऽ छोट, तऽ हम कह जाइ छियै ककरो से लड़े ला? आँय, तऽ की भऽ गेलै? अहाँमे ज्ञान या ओकरामे नहि छै ज्ञान, तऽ की करबै से कहू तऽ ने। किया गेलियै अहाँ जेन से मुँह लगबै ला? अरे जेन अपन से कनिया के कहतियै रहा, घरवाली के देखियौ, कहतियै रहा। अहाँ उल्टे समझै छियै, हम मुँह लगबै लए नहि गेलियै ने, हम अपन बजैत जाइ छलियै। अहाँ सब नहि कोनो बात होइया तऽ दुनू प्राणी नहि बजैत जाइ छियै से कहै हम कहू दोसर ने। के चर्चा कोइ लेबै, सुनि हम चर्चा लेतै, लेबै। बाजैत सुनि लेतै, बुझतै हमरा घरक शिकायत तऽ कहैया, झगड़ा नहि करतै। रगड़ करबे करतै। देखियौ, हम तऽ रगड़ के बात नहि भेलै, हम हुनका से रगड़ नहि केलियै हन, ओ बुढ़वा हमरे से रगड़ केलकै। अहाँ भी हम कम सब नहि हमरे छियै, पर से बजै बुझि छियै। जइयौ। कम के की भेलै एहिमे? अहूँके झगड़ा करे के मन है हमरा हमरा से? किया अहाँ से झगड़ा से पहिले करब? कहू ने, तऽ हमरा उल्टे झगड़ा नहि करे के हमरा मन है। तऽ उल्टे बाजै छियै, बुझलियै? कहिया रहै गोरकी रहै ओकर छलै, अहाँ किया बजलियै? अरे ओकर छलै बुझलियै, लेकिन जकर जे रहै छै से गाँव घरमे लोक नहि कहै छै, लोक के मुँह रोकि हमरा सबके देबै। का कोइ कहतै? मुँह से कहू कहतै ने। तऽ मुँह के फोड़ि देबै। आँय? रखतै ऊ, जकरा नहि मुँह के रखतै ऊ। फोड़बै से अहूँके नहि छोड़त, अहाँ अहूँके नहि फोड़ि रखबै, देत, अहाँ रखबै, बुझलियै? नहि रखबै, अहाँ। हम किया रखबै? हाँ, हमर किया चीज अहाँ है तऽ ऊ जाके हमरा राखत, से पहिले कहू ने। आँय? दोसर के चर्चा नहि निहारियौ। छोटे मुँह मुँह तऽ निहार लो। बजै छी खाली, बजै से छी कहू खाली, ने। बजै छी एहिमे अहाँ। छोटू पे बड़ी बात के बात नहीं होता है। तऽ भेलै नहि। बोलतै कि कथी करतै अहाँके? हमरा कथी करत? हमरा करत तहिना छोड़ हमरा अहाँ भी केला चर्चा छोड़ नहि, देलियै चर्चा हन। नहि होत। आँय? तब तऽ मार से कहू खाइ ने। तऽ नीक होल मार अहाँके। खेली तऽ हमरा कथी? हमे छोड़ देलियै हन पकड़ि कऽ हाँ। हमरा कथी के मारत बुढ़ौरा? हुनका नहि ने लाज होला, अहाँके हुनका लाज नहि लगे हत। किया हमरा लाज मरदा लागत? से जे मार आँय? खैली। चुप, उचित वक्ता बजै छी, चुप, बुझलियै? चलू, चुप चुप, चलू अहाँ चलू से करे जते जात मुँह लग उठेबो नहि करै छै फोन। हँ हेलो, हँ गोर लागै छी भौजी। हँ हँ हम ठीक छी, अहाँ सब ठीक छी ने? अच्छा, बौआ बुच्ची सब बढ़िआँ यऽ ने घरमे, बाबू माय सब सब? अच्छा, हँ। हँ हँ हम बहुत खुश छी ससुरालमे। हँ, एहन कोनो बात नहि भौजी। हँ, ठीक छै। हँ, खानो खेली, अहाँ सब खेली ने? हँ हँ, सुनू ने, माय कतऽ गेलै? केन दिअ तऽ। हेलो माय, गोर लागै छी। कति बढ़िआँ रहबै गे। जब तू बुझली जे हम खराब छी, हम सुन्दर नहि छी, हम कारी छी, हम गोर नहि छियै, तऽ कथी लए हमरा गोरका बर करि देली? की भेलै? जेने से आबै छै बुढ़बा बुढ़िया, ओने से हमरा मारै छै, गारि दै छै, करकी भैंस कहै छै, करकी पाठी कहै छै, गुड़ के चेला कहै छै, चेकी कहै छै। हो नमहर बा, कथी कहबै? कहलियै ने तऽ एक बेर विश्वास नहि करै छै। कहै छै भगवान तऽ हमरा माय सनक बाप सनक सभक माय बाप दियौ। ओ माय बापके खिलाफ विश्वासे नहि करै छै कखनो। हम नहि रहबो ओहि घरमे आब। बाबूके भेजी, हम चलि जेबो। की बर्दाश्त करिए गे? जेने से जे आबै छै, हम कोनो सेवा नहि करै छियै सासुके, कि खाय लए नहि दै छियै, कि माथ कान नहि करि दै छियै, कि खाना नहि बनबै छियै, कि घरवलाके देखभाल नहि करै छियै। हम कथीमे कमी करै छियै ओकरा पुछलियै तऽ? एगो खाली बदसूरतके चक्करमे हमरा एते दास आबै छै। कहै छै करी के छी, सुन्दर नहि छी, नहि छी, ओ नहि छी। भागि जो, अपना बेटाके बियाह कर। हँ, ठीक छै, बाबूके भेज। ठीक छै, हम रखै छी। केना मारले मैया। चाची, गोर लागै छी। खुश रहू। की हाल समाचार? ठीक छै। कहाँ जाइ छी? खरिहान पर गेल छलियै काल्हि। ओ, हम भी सोचै छियै 3-4 गो ने बैगन के पेड़ रोप देने छियै, तऽ ओकरे कहलियै कि पानि पटा दै छियै, तऽ ओतऽ गेल छलियै। फड़ै की बौआ, की हाल समाचार? ठीक छै, ठीक नीक छै। छी ने? हँ। धिया पुता? हँ। सब ठीक? हँ। जाइ छी कनि घरे, प्यास लागल। ओ, सुनली। अपने के लिए पटबे तऽ बेटा के किया नहि भेज दे? घर खेती होइ छै जे 2-4 गो बैगन अहिना रोप देने छी कि अपना घर तरकारी ला। कहू ने। ओ चचा, ओ दाँत वाली चाची नहि है? हाँ। चुगली काकी। हाँ, जेकरा हाँ। हुनका कहै छियै। हाँ। से चचा से शायद झगड़ा उगड़ा करले, मारलो। हमरा घरवला से? हाँ। कथी ला? हम की जाने, शायद पुतोह करिया अहाँके, ओहि ला। ई तो छी से तऽ अहिना हम परेशान छी, तऽ हमरा घरवला से झगड़ा भेलै। हाँ, शायद मारबो उरबो केला खूब अहाँके। मारि मारलकै हँ। के माय के? हमरा बुढ़बा के? हाँ। हाँ? तऽ तत दोसरा मारि कोइ मारलकै के? से ओंघरा ओंघरा मारल। ओ दाँत वाली? हाँ। हाँ। बाप रे बाप, भर टोला के लोग हमरा से सटकल रहे छै। आँ, आई दाँत वाली के एक दिन एते मसाज करबै, एहन मसाज करबै जो घर से नहीं निकलतै। ओ अपना जकाँ बुझै छै। हम आँ? कहबो केलियै, अहाँ किया मुँह लगलियै? गाड़ी खोर नाठी बेटा छै, गाड़ी खोर नाठी, आ तेहने कोयला पुतोह लायल छै। हमर बेटा गोर छै या पुतोह कारी चलि एलै या, तब ने लोक के नजर पर चढ़ल छी। आ तोरा करियक्का बेटा के चूल्ही में लगा दियौ, ओहि करियक्का बेटा के धऽ दियौ गाड़ी किया दै छियै अहाँ? महारानी के बल चलि जेतौ, थ्री डी भऽ जेतौ। हमरा बुढ़वा के के गाड़ी मारबे सब रात मारै भऽ छी। जेबे या तोहर साह मरि जेतौ, तोहर सास पुरना मरि जेतौ। आँय, हमरा बुढ़वा के देखू तऽ हॉर्लिक्स पिया पिया के हम जुआन करे के कोशिश में लागल छी, आ से हमरा बुढ़वा के मारत। हाँ, अहाँ कहि देलियै से नीक केलियै। आइ तऽ मसाज करबै ओकरा नीक जकाँ। चुप ने। ओकरा से पहिने तऽ करियक्की के, ओहि करियक्की पार्टी नहि रहतै हमरा घर में, नहि ते जुलुम होतै। हे भगवान, हे भगवान। अहाँ करिया रहतै, हमरा तब की करतै? रोज बुढ़बा के काजू किशमिश खुआबै छी ताकि हमर बुढ़बा हमरा हमरा बराबर में रहे, हमर बुढ़बा किछु दिन और जिए ताकि हम भर थारी माछ भात के खाइ। मुँह लगाता अहाँ से? चलू। ठीक है, जाउ। चल, जाइ छी अहाँ। नहि कहै छी। बातो नहि सुनू। आइ छोड़बै नहि। आइ नहि छोड़बै। बाप रे बाप, एहि कजूठी के कारण है। कतऽ छै गई गई मौगी कजूठिया? निकल एम्हर। हाँ, अगे तू सौंसे गाम में डंका पीटने फिरै छी, आ कि दुनू सास पुतोह मिल के हमरा मारैया? हैं गई, इएह संस्कार लगे गई गे? हम जे करै छियौ से तोरा भलाई के लेल करै छियौ, अपना बेटा के भलाई के लेल करै छियै, बुझली? आ लाज नहि होइ छौ गे? लाज नहि होइ छौ? हैं, आइ तऽ तोरा छोड़बो नहि। बाप रे बा, ओ ओ चुगली, हमरा चुगली, चुगली काली काकी जकरा कहै छियै, ओ हमरा 1 लाख बेज्जत कयलक आ हमरा मारलक यऽ गे। तोरा अथी नहि होइ छौ गे? आइ आइ तोरा हम देखबै छौ। कतऽ जाइ छियनि हम? नहि जाइ छी। कहलियै। गे, आइ तू रहबे जिंदा कि हम रहब? रुक रुक, देखबै छौ आइ। पता गेलै कतऽ छै? कतऽ जेबो नहि करै छियै, तैयो हमरा हरदम सुनकाबै लए पहुँच जाइ छी। चल मारा, चल चल, मारा नहीं। ये मारा, ये मारा। बाबू, ई की करै छथिन? बाबू, बाबू। बाबू, ये मारा। नहीं बाबू, बाबू, ई की करै छथिन? नहीं। ये मारा। आज तारा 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 तू तारा हाँ। नहीं बाबू आइ तऽ तू गेल है आइ तऽ गेल है धोथिया के ई मजा हां या मजा के बात करे के अया छौ की अहाँ की कहलक ए, ओ चुगली चुगली काकी नहि कहै छी हाँ। गई हमरा 1 लाख बेज्जत केलको या हमरा ठोस अना के दाबि देने छलो हमरा सब पता ये तोरा चलते भेल करिया की पारी तोरा चलते हम किछु तोरा नहि करै अगर छियै। जिंदगी अगर तोरा रहती हो प्यारा तो तू कहिया निकल गेल रहते घर से लेकिन तू निकले के कोशिश नहीं करे छै ये ना नहीं मारतो बुढ़वा एकरा भेने रह रुक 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 चलि जेबै अगे आइ तऽ तू जेबे करबै आइ आइ के बाद फेर कतौ कन्या फूसी नहि तो बुआ कतौ तोरा करे रह बट हम मारै छी अरे, बट, एना नहीं मांगतो एना नहीं हुआ वाला छै एकरा एकरा एना ना मार एना ना मार हां करिया की तो भान गाँव ना काट हमरा कटबै नहीं छै हमरा आइ बतासा जका बेटा के अरुआल जिलेबी बह बतासा जका बेटा के अरुआल जिलेबी बह हां जा बरफ जका उज्जर धब धब करबै पुतो बरफ जका देख पर हसीन झक मारतै कोनो धथिया के पुतो हन नहीं रहतै आ तो करिया की काय गे काला नागिन छै हां दबा सही एना नहीं होतै नहीं माँ ई नहीं रहतै आ नहीं कुछ होतै बेटा के नीक जका दोसर बियाह करबै मारि देबही पका ना बुढ़वा रे नहीं नहीं मारू माँ माँ हम खल नहीं रहबे करिया किछु आ नहीं एना किछु होतै से कागा देख रहले बुझाय घर में कुछ अनहोनी त नहीं भ रहल है नहीं रहतै बांस न फटतै ई करिया की करिया की तावा से जब तक हमरा बहू के मार देलक बाप रे बाप ये ठीक छी आइ ये ठीक छी तू तऽ खाली आ ठीक छी आ ठीक छी चौक चौराहा गेल छै आ ठीक छी ये अहाँ हमरा कहै छली लेकिन अहाँ पर हम विश्वास नहि करै छली अहाँ पर हम भरोसा नहि करै छली आज देख लेलिए ना अपना एक से अपना माय के बाप के मैं बाबू कहियो ने तोरा बारे में सोचलियै कि तोहर एहन नेचर होता हाँ, तू तऽ ई- एते पर उतर जा मैं तोरा कहियो आइ तक तोरा मुँह से शब्द बात नहीं सुनियो हमर कनिया ओहि दिन कहलक तऽ हम तोरा खातिर हम कनिया के चारि चोरी के मारि मारिए कि नहीं हमर माय ओहन है आहा हमरा बड अरमान रहे कि गोर बेटा जन्मेने छी तऽ गोर नगिनिया बेटा पुतोह चाही आइ तू अपन रंग देखा देली कि सही में तू हक्कन डाइन छै मंथरा छै मंथरा है कथी मंथरा एगो मंथरा रामायण में आगि लगल के लेकिन एगो तू हमरा घर में आगि हमरा जिंदगी में आगि लगा रहल छै तू मंथरा छै मंथरा आ ओ हमरा खानदान में आगि आ लगल बाबू हाँ तू बाबा शकुनी छ शकुनी है शकुनी कथी छै शकुनी छै शकुनी रे बाप रे बाप रे बाप रे रे तू की बुझै छ कि एकरा मारि के हमरा दुनू के अलग कऽ देबा हाँ? हाँ, तोहर करबो चारि दिन के तोरा दोसर बियाह करबो दोसर बियाह जन्म किया गेलो जमाने में दोसर बियाह एहन रे बाप तो धिया पुता का से कार्य खोर नहीं हेतौ जे होय ओ हम झेलबै तू कथी एहन झेलबै? बाप माय से बिना रहले किया रहले कि हम मैटूरे बपटूरे रहबै लेकिन तोरा दुनू के हम जिंदा नहीं रह देबै ई की कहै छै जिंदा नहीं रह देबै पकड़ मगी रस्सी आई की करै छै मगरा रे बाप रे रे बाबू हमरा के छोड़ के के छोड़ अरे बाप चल चार हमें सकल चार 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 आब देखी केहन होइ छै फाँसी फाँसी के सजा केना होइ छै देखै छी देखी घर उजाड़े के मुहूर्त की होइ छै बाप रे बाप हम नहि सोचै छली कि हमर माय बाप एहन होत ई कसाइयो से बढ़ि के हमर माय बाप भऽ गेल आँय अहाँ कहू कहियो हमर बापके हम सेवामे कमी कैली रहे कहियो किछु कैली रहे भले हम रङ्गके दब छै हम अपन अथीके अपने हम बुझै छली कि जे हम खराब छी तऽ साउस ससुर सबके देबे करब लेकिन आइ तक हम मुँह अलगा कऽ नहि हम माय बापके सोझा बजली कहियो आ तकर परिणाम अहाँके माय बाप हमरा ई देलक रहे कि एक कारीगरके बियाह नहि होइ छै दुनिआँमे अरे हम छी ने अहाँ टेंशन लू जे जे कर्म केलकै ओकर सजा मिल गेल ओकरा चल